कुत्ता नहीं। तो कथी साबुत हो जे तोहर हो जमीन? बिसरि गेली तू अपन पूरा जायदाद हमरा नाम पर करेने छी, बिसरि गेली? ओहो मेरे बहुरानी, मेरे बहुरानी को नजर न करो लग जाई। अरे बहू के गुरुर में कनी आई अपन कागज, कनी कागज ला के दिया बहू, तब रहब यहाँ के बस में। कथी बजे पुपू? है दुनू कोई सठिया गेल है बुझी। हाँ, हम सठिया गए हैं। पहले कागज दिखाओ तब मानूंगी मैं कि मैं तुम्हारे दासी हूँ। हाँ। कागज देखाओ। देखाओ कागज लाओ। अब तेरा क्या होगा कलिया? हे कलिया, मैं तेरी दुश्मन दुश्मन तुम्ही है मेरा, मैं नागिन तू सफेरा, मैं नागिन तू सफेरा, छोड़ न मुझको मैं बस लूंगी। बेटी बेटी। यस मम्मी। बिख के बचा कर रख, बिख बचा कर रख, तेरा क्या होगा सोच ले। ताकू जल्दी, ताकू जल्दी। भेटल? रुकू ना, खोजै छियै। जल्दी खोजू। भेटल? नहीं भेटी है, ये ला छलिए, कहाँ भेटी है? तो बताइए तो कि ले भेटल। भगवान, कथी ये भेल? नहीं मिले है। त कथी घर खा गेलै की जे रखल छै से जमीन खा गेलै? हमरा कुछो नहीं फुराए पप्पू। दीदी कतऽ गेलै? हमरा की पता कतऽ गेलै, हमरा कहीं के जाय है। दीदी, दीदी कतऽ चल गेलै? दीदी घर में नहीं है। कथी भेलै कन्या, कथी भेलै? दीदी, उ 52 बीघा वाला जे कागज छलै से कहाँ है? नहीं भेटी है। अहाँके था बा? हमरा की पता, हम हमरा नहीं बुझल है। तऽ घर में और आदमी के जाय है? बाहरी आदमी थोड़ा लऽ के गेल हेतै। हमरा की पता, कागज रखे छा तू ही दुनू कोई। पुप्पू। हाँ। अगर कागज जे नहीं भेटले ना तो बुढ़िया के फेरो घमंड बढ़ जेती आ हमरा उ बर्दाश्त नहीं होत। ताकू ने फेनो से। नीक से तकियौ ना, होते ओन ढमा धै नहीं भेटी है। कतऽ धऽ देलकै लोग कागज? यहाँ सब ठकाइन के कैला नहीं धरै छी कोनो चीज एकला? तऽ हम थोड़ा ही धरे लगल छलै, धेने छलै उहे। भेटल? हे भगवान, कोई चीज भेटबे नहीं करी है। तकियौ ना कनिया, उहे जो होता उहे ठाम पर। कथी भेलै? तब कथी कहियौ, जमीन के पेपर छलै ने से भेटबे नहि करै है। जमीन के पेपर नहीं भेटी है? हाँ। ए, कतऽ धेने छी तू सब? वे धेने है अंशु। देख भाई, छोट मोट कागज नहीं, वो पूरा 52 बीघा की जमीन के पेपर है। वो निक से राख के। बुढ़िया के देखा ना, अभी रानी जाके घर में करे तांडव। तांडव करी है? स्टार्ट कर देलक। अरे बुढ़िया जे तांडव करी हौ, अचानक ओकर रूप जे बदलि गेलौ। हाँ। ओकरा कहूँ पेपर तऽ हाथ नहीं लग गेलौ की? हाँ, हमरो उहे शंका बुझाइ है। बुढ़िया के अचानक के रूप बदल गेला ने घर में पेपर भेटे। रे भाई देख, तोरे दुनू प्राणी के राजपाट हो, बुझले? तू सब जे कर छे तू ही सब, बीच में हमरा सबके नहीं सोनी है। हाँ, आ हम कुछो सब होतो किया नहीं। तो हम तोरा से जवाब मांगबो। भेटल? हाँ, देखलिए। हम कतऽ देख नहीं भेटी है। अचानक केना गायब भऽ जेतै घर में से यौ? तऽ हम केकरा दे दे ला गेली से हमरा से की सब तेज करी। हमरा कुछ समझ में नहीं आवे की भऽ रहल है घर में अब से। कनिया बजबो तऽ तोरो दुख लगतो। ओहन पेपर सब लोग जतेन के रखी ना दे दे, फेंक दे छो। हे भगवान, हम एहन ठाव धैने छली ना से केहू नहीं देखने। दीदी, अहाँके पता है नहीं? अहूँ देखने छली हम कतऽ धैने छली। हाँ, हमरा तो पता छलियै, आब पता नहीं किया लऽ गेली से। तऽ अहाँके पता छलियै, कनिया के पता छलियै आँय? तुम जब पेपर गेली कतऽ? हे भगवान, तऽ हम किया ना गेलियै? हम ओहि पेपर के कथी करियै? ओकरा पर ओ नजर टिकैने। रो फूफी, हमरा कुछ गड़बड़ बुझा रहल हो। तब की जाने गेली। बुढ़िया तांडव करी हो, शंका आप शक में बदल रहल हो। हमरा तऽ उहे बुझाइ। बात एना नहीं पता लगवला है, बुझलियै? जाय छोकरा डंडा देखेबे ना तब सभे अपने बात उगलती, ओकरे ला से बात पता लगते। चल पुप्पू। चलू। हाँ। हे भगवान, हमरा तऽ कुछो नहि फुराइ हब। यार गेलै पूछा बुढ़िया कोनो हमर नाम नहि उगैत दिअ, नहि तऽ सब प्लान चौपट। हमर नाम जे कहि देलकै तऽ हमरा तऽ मारि देतै। जाइ छै ओकरे सब जोरे रहबै, अखार भेल कोन ठेकान, हमरा देख के बुढ़िया नहि कहतै नाम। सब के कथी भऽ गेल है? मुंह में हुरैठ दिया नागिन बने के बेसी शौक लगल हाउ। खबरदार, मुद्दा पायाओ। पेपर कहाँ है बेटी? कम है यार। जी पेपर कहाँ? पेपर ला, पेपर ला। उठ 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 उठ। मालकिनी। अच्छा लगा। माय कहन माय, कतऽ के माय? पेपर देखाय तब ककरो my. Yes mom. हम कुछ नहीं जान छी, बुझलियै? चुपचाप हमरा कहि दू पेपर कतऽ है। हम कैला कहू? बड़ उड़ छलियै पंछी जकाँ। पंछी बोले रे तू क्या सुन ले जरा, देखियो सांस बढ़ती रही उम्र घटती रही। बेसी नौटंकी सुनला हम नहीं आयल छी, बुझलियै? ए नौटंकीए करल हमरा जलम भेलै। हमर बाप मतार 52 बीघा के मलकिनी बनेलकै, कैला नौटंकी करला, नौटंकी झेल। एहि के मतलब पेपर तू ही चोरेली है? हम चोर नहीं छी, चोरैने कोई और। My my चोरेने छी तऽ कहि दियौ न, कहि दियौ न माय, चोरेने छी तऽ। हम कुछ नहीं जानै छी के है पेपर चोरैने, तकर नाम हमरा खाली कहि दू, ओकरा हम जिंदा जरा देबै। जिंदा जरबी या जे जरबी, लेकिन पेपर हमरा ला है। जमीन के मलकिनी हम छी, 52 बीघा के मलकिनी, तऽ हमरा ला जब कागज है, नौकर चाकर लग कागज नहीं रही है। ओहो, तोरा लग पेपर हौ ताहि दुआरे तोर तेवर बढ़ल हो ना। जो चुपचाप घास छील के जे काम हो से काम कर, हमरा नजर से दूर हो। छोटी बाबू इम्हर नजर मिला कर, नजर में नजर खाली यदि तोरा रह के हो तब 35 नहीं, आप आब 40 लाख रुपया आ 3 गो पेट्रोल पंप लऽ कऽ या तब घर में राज कर। माय 25 से 35 आब 40 भऽ गेलै। हाँ, ओते दिन के दंड कतऽ से? ओते हमरा दुनू अतार बेटी के कुत्ता जकाँ थुरला, ओकर ब्याजे पर हम सब कमाइ छी। ए कोन आदमी छी? दिमाग ने हाव है, दिमाग है, तोरा एहन बेटा नहीं है। पप्पू भैया आवाज जरा नीचे कर। है भैया मत कह, नौकर। अरे पप्पू नौकर। गे बुढ़िया, तू जब बूढ़ होबे ना तो तोरा कुत्तो से बड़का दशा होतो। ए जे होते देखा जाएगा, लेकिन तो नौकर छे है नौकरवा, जो अखनी पानी पड़ल है धान के बिछन छिट गल। नौकर नहीं कह, बुझली? नौकरनी बहुरानी नहीं, आब नौकरानी, नौकरानी जका रह घर में तब बास होतो, नहीं तो निकाल पेट्रोल पंप। नौकर के नौकरो कही त लाज लगी है। बेटी आजकल कुत्ता के कुत्ता कहे तो ओहो भूख लगे। हाँ। अब सब सुना पड़तो, सब सह पड़तो तोरा सबके वजह से, बुझले ना? हम सब सहले तो तू सबके लानी सहबा। कुत्ता बनेले तू सब, तू दुनू प्राणी। है ये तो हम ढारस सुनल आने छी, मलकिनी लग में आबि कऽ 52 बीघा के मलकिनी लग आबि कऽ तो सब कम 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 कुत्ता जकाँ केना भूकै छै? जो निकल जल्दी से। जे पहले का हालत छलो अब से भोग। यहाँ सबके कागज के पेपर नीक से राख चाही नहीं। चोर बाजे हमरा कुत्ता के झाँझ झाँझ सुननाइ पसंद नहीं है। ए बहू के पाछा पाछा जो ना, जो ना निकल छोटी बहू। माय माय माँ के गोर लगै छी, हमर नाम नहीं कहबै नहीं तऽ हमरा मारि देती आठू। कैला कहबै? गिरगिट के के ने चिन्हे? अहाँ तऽ गिरगिट छी, छन छन में रंग बदलि लै छी। कहे चोर बाजे जोर से। नहीं माय। शाबाश मेरी बहू, शरीर के कनि मजबूत कऽ के राखू। जा। होते नहीं कहबै, गोर जा निकल। लगै छी। कह क्या के शरीर मजबूत कर के ला कहली? बेटी तोरा दिमाग नहीं हो, दिमाग से खेल पड़ी। अखनी पातर है, मोटा जतै न गतगर भऽ जेतै, तऽ पीटऽ में मजा आयती। हाँ गे माय, सही बात। तोरा कैला ने सही लगतौ, कैला तऽ तोरा एक्सपीरियंस हौ, आदत हौ। एना रहै छलै हँ, दुनू मौगी मिल कऽ चूरने हो ने, ताहिपर हमर आइडिया से चल, जे जे कहै छी से से चल। देखै छी बंठावा छड़ा रही छोटी बहू के साड़ी पकड़ने, आब तो हमर यचरा पकड़ कऽ चल। वो क्या मम्मी? छोटी बहू, छोटी बहू। हाँ? कागज अहाँ ला है ना पाई पाई जोड़ के? नहीं है हमरा ला। ए, कागज नहीं है। भेटबे नहीं करी पेपर। तकियो मलकाइन पाई पाई जोड़ के, नहीं तो जान अवग्रह में या। सबरो तो हम पेटी बक्सा सबरो ताक लेलिए, हमरा बुझाई है ई बुढ़िया के चोरी कैले पेपर। पुप्पू। हाँ। कुछ करू ना। आब हम कथी करू, सब तो अही के हाथ में छल ना। चलू।